नमस्कार, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। एखन हमरा सब कमला बलान नदीमे छी आओर ई जे जगह छै, ई जगह बहुत ऐतिहासिक पृष्ठभूमिवला जगह छै। एकर नाम कनरपी छै, ओना मूल नाम कंदर्पी। आओर कंदर्पी घाटके विषयमे हम बड़ा विस्तारसँ एहिठाम वीडियो बनेने रही आओर कहने रही अपने सबके जे कोनो हिन्दू राजाके द्वारा पूरा सम्पूर्ण भारतमे कोनो हिन्दू राजाके द्वारा विजय प्राप्त करैवला ई अन्तिम जगह छै। आओर सम्पूर्ण मिथिलाके जे लोकसभ छलाह, ओहिमे जाति धर्म सम्प्रदायसँ ऊपर उठि कऽ मुगलके खिलाफ एहिठाम युद्ध जितने छलथि। आओर ई एकटा ऐतिहासिक पृष्ठभूमिवला ई जगह छै। आओर पर्यटन विभाग बिहार सरकारके द्वारा एहि जगहके एकटा व्यू पॉइंटके रूपमे डेवलप करबाक निर्णय लेल गेलैए। कुल मिलाकऽ जे छै से दूटा पॉइंटके एहिठाम डेवलप करबाक बात भऽ रहल छै। आओर ई घाट एहिपर एहि जगहपर नाव चलैत छै, ई सरकारी टेंडर होइ छै एहि जगहपर। आओर हमसब एखन नावेपर बैसि कऽ जे छै से नावेपर ठाढ़ भऽ कऽ ई रिपोर्टिंग एहि व्यू पॉइंटके देखा रहल छियै। सहयोगी कहबनि जे कनि एहि जगहके देखाबै। तऽ एहिठाम एकटा ई पॉइंट भऽ गेलै कंदर्पीवला, आओर दोसर एन एच जे हमरा सब 57 कहै छलियै, तऽ ठीक बगलमे एहिठामसँ 2 किलोमीटर बाद जे एन एच के पुल छै, ओहि पुलके ठीक दक्षिण। तऽ ई जे एखन कंदर्पी छै, ई अहाँके राजनगर विधानसभामे पड़ि जाइ छै। आओर दोसर जे पॉइंट छै, ओ पॉइंट अहाँके झंझारपुर विधानसभामे पड़ै छै। कुल मिलाकऽ जे छै से ई जगहके 300 मीटर लम्बा आओर 60 मीटर चौड़ा एहि जगहके एकटा व्यू पॉइंट बनायल जेतै। आओर उत्कृष्ट एकर 3D model जे छै से आबि गेलै। ओ मॉडल अपने सब देखबै तऽ बहुत सुन्दर लागत। आओर एकर टेंडरके प्रक्रिया पूरा भऽ गेल छै आओर एखन खरमास चलि रहल छै। तऽ हमरा लगैए खरमासके ठीक बाद जे एहिठाम एकर शिलान्यास आओर शिलान्यासके सङ्गे काज शुरू भऽ जेतै। तऽ एकटा उत्कृष्ट पुबरिया छहरपर आसपास दूटा एहन लोकेशन छै, जे लोकेशनपर जे केओ गोटा औता, तिनका सभक लेल ई एकटा बहुत सुन्दर जगह जे छै से हमरा सबके देखना जायत। आओर चूँकि हम सहयोगी कहबनि कने पाछाँ एक रति घुमा कऽ देखाबैत जे कमला जखन पूरा देशके नदी सब प्रदूषित भऽ रहल छै, तऽ ताहि परिस्थितिमे जे छै से कमलाके जल देखियौ, बड़ा हरियर कचोर जकरा हमसब कहै छियै, हरियर कंचन जल एहिमे भेटै छै। बड़ा उत्कृष्ट अहाँके जगह देखैवला छै। आओर कमलाके जतऽ जतऽ अहाँ सब जल देखबै, तऽ आन नदीके अपेक्षा एहि नदीके जल बहुत साफ अपना सबके नजरि आयत। आओर ई एकटा सुन्दर रमणीय ई जगह बनैवला छै। आओर अबैवला दिनमे एहिमे जे जाहि तरहसँ काज हेतै, ओहि काजके निर्माणमे कुल मिलाकऽ 3 करोड़ 65 लाख 74 हजार टाकासँ दुनू ई जगह जे छै एकरा उद्धार कयल जेतै। आओर 300 मीटर लम्बा आओर 60 मीटर चौड़ा ई अहाँके एकटा की कहि सकै छी, मिनी रिवर फ्रंट अहाँ कहि सकै छियै। हालाँकि पूर्ण रिवर फ्रंट बहुत नमहर परियोजनाके चीज भऽ जाइ छै, लेकिन बीचमे हमरा सब बहुत कोशिश केलियै जे खास कऽ पिपरा घाट सन एकटा जे जगह छै, ताहि जगहपर जाकऽ रिवर फ्रंट बनायल जाय। लेकिन चूँकि बहुत कागजी जटिलताके सङ्ग आगाँ बढ़ैवला ओ प्रक्रिया छै आओर बहुत हेवी फण्डके ओहिमे जरूरत छै। लेकिन पर्यटन विभागके ई छोट सन जे दूटा इनिशिएटिव छै, एहि इनिशिएटिवके लेल जतेक धन्यवाद दऽ सकै छियै। एहि जगहके देखने चलू जे किछु दिनके बाद ई जगह अहाँ सबके आकर्षणके एकटा केन्द्र बिन्दु रहत, जे जगहपर अहाँ सब आबि सकै छी। एहिठाम छोट छोट दोकान लागि सकै छै। बहुत सुन्दर ई एकटा व्यू पॉइंट भऽ सकै छै, जाहि जगहपर आबिकऽ अहाँ बहुत रास गतिविधि, साँझ खनिके जे इवनिंग वॉक छै, भोरमे मॉर्निंग वॉक छै, से कऽ सकै छी, फ्रेश भऽ सकै छी। रिफ्रेशमेंटके लेल एहिठाम दोकान सब रहतै, जाहिठाम किछु काल अहाँ बिलमि सकै छी। आओर दुनू कात कमलाके पुबारी भाग आओर पछबारी भाग जाहि तरहसँ जल संसाधन विभागके द्वारा जे रोड डेवलप कयल गेलैए, जे खास कऽ मुख्यमंत्री तत्कालीन जे जल संसाधन मंत्री छलाह हे संजय कुमार झा जी, आओर मुख्यमंत्रीके सङ्गे मिलकऽ हुनकर जे इनिशिएटिव छलनि हेँ कमला पर, चाहे ओ बैराज बनेबाक या फेर ओकरा सङ्ग सङ्ग जे छै से दुनू रोडके जयनगरसँ लऽ कऽ आओर समस्तीपुर धरि जतेक दूर कमला छथि, ओहि जगहके स्ट्रेंथनिंग केनाइ, तऽ बहुत शानदार ई परिकल्पना रहलनि हेँ मुख्यमंत्री नीतीश कुमारके आओर संजय झाके। आओर तकरा बाद जे रहल सहर कसर छै, ओ अलग अलग जगह पर पर्यटन मंत्रालय, पर्यटन विभाग, बिहार सरकार जाहि तरहेँ काज कऽ रहल छै आओर खास कऽ नीतीश मिश्र जाहि तरहेँ काज कऽ रहल छथि, ई हमरा लगैए जे अबैवला दिनमे एकोटा फेज वाइज काज करबाक योजना छनि हुनका सबके। लेकिन सबसँ बड़का एहि तमाम तरहक चीजके बीचमे जरूरी छै जे बीच बीचमे सरकार उठनाइ आओर बैठनाइ बैसनाइवला जे उधबा छै, से अगर नहि उठैत रहै, तऽ मिथिलाके विकास जे छै से ओ हेतै। आओर पर्यटनके मानचित्रपर जाहि तरहेँ काज भऽ रहल छै, बहुत बहुत शानदार काज भऽ रहल छै। आओर अबैवला दिनमे एहि व्यू पॉइंटके हमसभ बहुत नीक जेना जे छै से समृद्ध होइत देख सकै छी। ऐतिहासिक पृष्ठभूमिवला ई जगह छैहे, कोनो हिन्दू राजा द्वारा अन्तिम लड़ाइ, एहि लड़ाइमे जीत दर्ज करैवला ई जगह छै। तऽ बहुत ऐतिहासिक महत्व छै एहि जगहके, जे कोनो राजा जे अन्तिम युद्ध जीतल हेतै, खास कऽ हिन्दू राजाके द्वारा, तऽ तेहन पृष्ठभूमिवला ई जगह छै। आओर बहुत की कहि सकै छियै, एहि जगहके महत्व छै खास कऽ हिन्दू समाजके लेल, मैथिलके लेल पूरा, चाहे नहि सिर्फ हिन्दू समाजके लेल, सर्व समाज जे एहिठाम मिथिलाके छथि, जे अपन प्राण आहुति एहिमे देने छथिन, तिनका सभक लेल, सम्पूर्ण मिथिलाके लेल ई गौरवमयी एकटा जगह छै। आओर एहि गौरवमयी जगहके जे सरकार इनिशिएट कऽ रहल छै आगाँ बढ़ेबाक, तऽ ओ सरकारके बहुत जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम छै। आओर जखन ई जगह बनिकऽ तैयार हेतै तऽ हमरा लगैए इहो एकटा बहुत शानदार जगहके रूपमे अपन नाम लिखेतै। बनल रहू मिथिला मिररके संग, दोसर जे व्यू छै तकरो हमरा सब दृश्य लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।